ना, दिलबा दीहना ए राजा सौतिनिया के ना, दिलबा दीहना ए राजा सौतिनिया के ना। गदाई गदाई हमर वीडियो तो भऽ गेलै। हाँ, आब एहि वीडियो के हम फटाक से नी फेसबुक पर छोड़ि दै छियै, तब ने व्यूज गिरतै तू जल्दी जल्दी। हाँ, आ पैसा हाँ। कमबै छट छट। किया ना कोई खटते खटते घर में मरे आ कोई एकदम से कमर हिलाबते हिलाबते मरे है ना। आइए। अभी तक चूल्ही में आँच नहीं पजरले, भिनसर से हम घर से लऽ कऽ बाहर तक माल जाल तक खटकलिए आ एहिठाम मोबाइल में एकदम से रील्स बनि रहल छै आ फेसबुक पर पोस्ट भऽ रहल छै, पैसा कमाई के जोगाड़ लागि रहल छै। हम आइए। केकरो घर में नौकरानी अहाँ छियै? एगो बात बताउ, कथी अहाँ ने नौकरानी छी तऽ हम नौकरानी छी से? नहीं नहीं, अहाँ तऽ हमर एकदम से गृहस्थनी बनि कऽ आयल छियै घर में, है ना? सास हम के तऽ पद कोनो अहाँके बात नहि मिलल सुनै छी। हम ककरो बात नहि सुनै छी। बाप रे हाँ, बाप। कोनो जरूरत नहि। कथी है आ अइये तऽ से हमे छै बर्तन में छगना घर बाहर बाप रे सबटा बाप। काम काज कऽ दै छै, तखन हमरा करेजा नहि फटैये। आ एक डोर पानी ला देलकै तऽ करेजा फट के दू यानी आधा कि भऽ गेलै। भिनसर सुट के अंगना घर हाँ। हम बहारलियै हन, चूल्ही चौका हम कलियै हन आ उठि के एके बेरा नहि नाना जे करै छै उहे में सब गै काम भऽ माय गेलै। गे माय, अहाँ जे कहै छै एना ने एना ने उहे करै में भऽ छियै, गेलै। से अहाँ ने एना ने छम छम करैत छम रहै छम छियै। करै आ छियै। जे अहाँ ने छम छम छमकू आ करै छियै। लमकू हमरा नहि आँ? बुझा आबै छै। कथी है? चुपचाप भानस करियौ। कोनो हमे घर के नौकरानी नहि छियै जे हम सुति कऽ उठबै आ हुरिया कटने रहबै भिनसर से। अहाँ नहि करबै तऽ हमहूँ नहि करबै। कथी भिखार के बेटी छियै? हम लोग एखन भिखार छियै। तऽ बड़का मतबरहा के बेटी छियै तऽ कुर्सी लगा के जे बैठल रहतै तऽ हमहूँ ककरो नौकरानी नहि छियै जे कऽ कऽ आ पेट में कारण कछली कऽ देबै बैठल रहू। जहन में कारण कऽ देबै जे पेट कछबी धरा देबै, पेट में रोग धरा देबै, बिहानिया धरा देबै, तोरे मारि पेट में देतै कछली जे धरा हम बना कऽ तोरे देबै जे पेट में जे धरा धोछी हम देबै। बना कऽ तोरे देबै। रोग धरा जे हम देबै। बना कऽ हम देबै। बना कऽ देबै। हाँ, ई तऽ धोछिया हमरा देख कऽ जरै छै माय, से जरै छै माय जरै हमरा तऽ देख तू देख छी। कऽ। जाली हमरा पाछू देख का देख कऽ राज जरै लगबैत छै। अयली। आँय? जाली पाछू का राज लगबैत अयली, है ना? एते दिन हम कहाँ हमरा आइ तक लोक ना, बिसरत हन? तू- सौंसे गाम आइ तक हमर कोई खिस्सा केलकै। तू राज आ तू अयली हन लगाबै तऽ लागी। कोहबरे से एकदम से हाँ। थारी थारी खैबै आ बाथरूम के घिनैबै आ जुति चलैबै। जा जा जा, जाता से मुँह ले ले देखी छै। देखी देखी, जाता बाप से रे मुँह बाप। ले ले छै। कनिको लाज शरम नहि होय, कनिको लाज शरम नहि होय। हाँ। जखनी आबै छै घर में लड़ाई झगड़ा शुरुए रहै है। शुरू रहत ना, शुरू रहत ना। आँय? एक भिनसर से हम उठै छी, घर से लऽ कऽ दूरा दलान तक के सारा काज करै छी। अहाँ देखै छी कि नहि देखै छी? अखन हम बाल्टीन में गेलियै हन पानि भरि कऽ आनै लए, कहलियै आँच फूकतै तब तक, आ से ओ आँच फूकनाइ छोड़ि कऽ आ हेबे मोबाइल लऽ कऽ एकदम से आ एकदम से हिला रहल छलै, हिला रहल अखन छलै। तक खाना पीना नहि बनलै हँ? चाय तऽ एते बनबे नहि केलक, खाना पीना बनै छै, खाना पीना। हम नौकरनी छियै। नहि नहि, हम न करनी छियै जे केकरो चाय बना कऽ दे। अरे नहि न करनी छै, आ बौआ तऽ किया ने बना के खाइ छी? अलग भऽ के खाउ। कथी है? हैं? तऽ हम दोस्त कहै छै कि खैहन अपना भतरा के कमाई से रजे घुम कहला हम बेला जाके ककरो से देखियौ। अपना भतरा के कमाई के छै। हाँ हाँ, केहन भातार कमा के दे जे हम नहि जानै छी। ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल। बाप रे बाप, भैंसुरा के लाज नहि, ससुरा के लाज घर डोलै या मुंह बोलै से नहि। केला करू? कथी ले? हैया भाईजी ई चीज करथिन ना, हैया ससुर जी एना करथिन ना, से करते ओइ लगे हम तऽ कथी भैंसुर से नहि मुँह झापै छै तऽ नहि लऽ जाइ छै ने खते कथी ने करतै। कथी ले लऽ हाँ, तो ओनाहिते रहू, कोई दिक्कत नहीं, हमही समझ लेबै। छाप रहतै कथी? सबटा बुढ़वा के चबासी देने है का, सीखे नहीं है पढ़े नहीं का। बुढ़वा कथी सिखै ने पढ़े ने रहक? हमरा कहे के मतलब है हम ककरो नौकर छियै, सब दिना बना के दै छियै तऽ बड़ नी आ एक दिन नहि बनेले तऽ बड़ हम बुढ़बक हो गेली। ना, ना, तऽ अपना हम बाप के बुढ़बक चौबसी हम देली। नौकर। एकर गाल बहुत बजि गेल, ई एना नहि सुधर का, बढ़िया से पकड़ के झोंटा पकड़ के चूरि दियौ दुनू प्राणी मिल के, अपने सुधरि जेतै। ठीक है भाई, तऽ सब दिन के एक दिन भूत तरिए जेतै। चूड़ तऽ देबे करबै, अखन खाली शांत रहू ने। हम उ नहि करतै खाइ लए तऽ आइ हमहूँ नहि करबै। बुढ़वा मनसा के आबऽ दियौ आ जखनी घर में तांडव खड़ा करतै तऽ या तऽ आइ उएह रहतै कि हमही रहबै, दूगो में एगो हेबे करतै। तऽ सेहे हम कहि दै छी। हाँ। कहि दे छोड़ि दियौ, नहि भाई तऽ ओनाहिते चूल्ही पर रहै, अपना सब चलू छोड़ि दियौ। चलू। फेर बाद में जब कुछ होतै तऽ ई नहि कहतै कि भैंसुर भऽ कऽ भाव के मारलक। हमरा मार देतै एकरा हम छोड़ि देबै। अपन हाथ किया गंदा करै छी? आँय? अपन इज्जत प्रतिष्ठा किया गमबै छी? बुढ़वा मनसा मन बढ़ेने छै तऽ बुढ़वे मनसा ओहि चीज के तोड़बो करतै। चलू। हाँ, बुढ़वा मनसा तरतै पकौड़ा छान के खतै। आँय, ओहिमे आ एकरा से अकिल है? हमरा कहा दिन नहीं है अकिल, हमरा कहा दिन मारतै। जाहि दिना तऽ हमरा हाथ लगा देलकै दिना हाथ तोड़ि के नहि हम राखि दै तब के हमरो नाम नहि लग छत्तर पुराली। कथी है? कथी करबी? कथी करबी? कथी तू करबी? कथी करबी? तू कथी करबी? कथी मारबौ करबी? ना तो छोट भऽ कऽ 49 हाथ के, हम ना मारबऽ के कथी एके बिता के? तू ना भरा भऽ कऽ कथी एके करबै? बिता के? तू ना भरा भऽ कऽ कथी करबै गे? तऽ तू कथी हमरा गारि देबही? तू हमरा से के गारि देबही? तू हमरा से के गै माय गे माय, हम तोरा लाग गेला भकभका के तोरा लगै छौ, भकभका के तोरा लगै छौ, ने तोरा लगै छौ, भकभका के ने तोरा लगै छौ। जे मौगिया जे घुसल रहै छौ साया तर कहाँ गेली रे? मौगी तकना आए त कहबो। कथी के हल्ला गुल्ला करि रहल छी अहाँ दुनू? ए, बियाह कऽ देलको तो। कथी के हल्ला हो रहल है? अरे चलू। समझली कि नहि समझली? अरे की भेलै भैया? चलू, हमर सिया धऽ अरे दे। भौजी, हर हमेशा अहाँ लड़ते झूलैत रहै छी। की बहु के अहाँके जे मन नमरा होइए? के धैने छै त बहु अहाँ के, अहाँ लग नमरा, हमरा लग। अहाँ कौन सा छोट भाय छी? कमा के दिबै छला कुटिया में खट्टी लगा के तकिया के लइहर में धैने छी, लइहर में धैने छी। भैया भौजी के कहबा ने कैला खेत किन किन लै छी। देख लिया भौजी, घर सुतै दुआरे इज्जत कर रहल छी अहाँके। हटि के रहू, केने छी? कथी करबी, कथी करबी? ना भैया, भैया तू देख लहा, ऐसू रहो के तू बाबो के मारबा हो। लाओ लाओ ना फट्टा, लाओ फट्टा, लाओ। ए भैया खबरदार, देख ले, देख ले, मारबो के छोड़ देबो। मार, रुक, रुक ना। देखै छी मोगिया बा, देखै छी, देखी मोगिया बा, देखी सिया के पीछे। ला फट्टा। ए हट हट, मन भर है, हटा ना हो, हटा हटा ना तू, हटा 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 हटा, मन भर। ए रुका। जाइ छी, जाइ छी ढोरबा काका कहे ला, नहीं तो दुनू भाई मिल के आपस में कपा फोड़ा फोड़ल कह लेते, कह लेते। हट के मम्मी, हट हट, आई करा दुनू प्राणी के। अरे दोनों भाव जाय सिर्फ नाम के है, लेकिन एको गो नहीं काम के है। आय बुझल त सत्ता सोहे ढील हमरा जे बेटी के फरल है का टुनमुनिया के ई आ ई दोनों भाव जाय जे कनी हेर नहीं दे है का, आ से हमरा बूढ़ भा का सबटा ढील लिख पीछे पड़ै है का, की करू की नहीं से नहीं जाय। आय अपने अपने फैशन में चूर रहे है, आ हमर बेटी टुनमुनिया के कोनो फैशन नहीं। कम से कम माथो में जे तेल दऽ दितै तऽ केश में पूरा शाइनिंग रहतै। आ से देखियौ शाइनिंग नहीं है, ढील फरल है, लीक फरल है का। आँय जेना अठगोरबा नहीं जे बिछै है लोक, तेना हम बिछ रहल छी बेटी के ढील लीक। की करबै, की करबै का, हमर संपत्ति है, हमर जनमल है, तऽ हमरा तऽ देखरेख करहे पड़तै ना। आँय हम केकर भरोसा करबै आ केकर अथी खोजबै का अरीस। दाइ। हाँ बाबू। कहलियौ की जे चीज के दिक्कत होतौ हमरा कहल करिहे, चाहे तोरा केश में बासमल लगावे के मन हो, चाहे जे तेल लगावे के मन हो, बुझलही, क्रीम के जरूरत पड़तै, काजर के जरूरत पड़तै, चाहे लिपस्टिक के जरूरत पड़तै, तऽ हमरा कहिहे, बुझलही। ठीक है। हम पूरा करबौ तोरा, लेकिन भौजाई सबसे नहीं मांगी है। धोछिया सब अपन अपन से लऽ कऽ तर ऊपर भऽ रहल हन। आँय आ हमरा बेटी के जे है छोड़ि देने है का। बुझियौ कतेक बेर भऽ गेलै, कतेक बेर भेलै कि तऽ खाना पीना नहि एलै का। आँय ओ ढोरबा काका छा, ओ ओ तोरी बहिन के। रे पगला, दिमाग खराब हो तोहर। आँय हमर दिमाग तऽ जेना ठीके बुझल है, ऊपर से खसलै अब का। तोहर दिमाग खराब होए वाला छ, तोहर दिमाग। हमर दिमाग ठीके है का, तू अपन दिमाग पूरा ठीक कर। तोहर दिमाग तऽ ठीक रहता न तो ई घर में जब महाभारत शुरू भेल उ नहीं होती तऽ। महाभारत? हाँ। कतऽ रे? नाम कर्ण अर्जुन के चल रहल है लड़ाई खूब, रे एक कतऽ? तरफ है अर्जुन आ एक तरफ है कर्ण, मारे ढिसुम मारे उ तऽ ढिसुम। महाभारत में न होई है। आँय बुझा, जेना बुझाय गांव घर में कतौ होइत होतै से बात कर। समझलू ना, दुनू भैया में लड़ाई ले है, ले भौजी में। जाने है तोहर बेटी। अगर जाय जाय छी तू गे। आँय देखू ग तू हल्ला आबे सुने नहीं छु। हल्ला हाँ। अबै है का। आँय सुनते कहा तोहर बाप बहिर बता था ठहरलो, खाली आइ के जे देखो कान से रे सुनबे तू नहीं कहे ला करो। की चाहि रहल छी? कहेला चाहे है कि दोनों बेटा तोहर मंगरुआ और मंगला आ दुनू पुतोह झोटा झोटा करला, लड़ाई करला। हम गेलिए छोड़ाबे ला तऽ हमरे मार बैठल। बुझक हमरा अंगना में झगड़ा भऽ रहल है। हाँ। देखियौ बेटी हमर सहिए कहलकै का, अगर जानी जो नहीं हमर बेटी सबके तऽ बड़ा पंचायती करैत घुरे छ, हैं ओकरा घरे ओकरा घरे पंचायती, अपना घरे जब उठला रफुआ जाकर पंचायती कर ना। छोड़ा नहीं देलही दुनू भाई के। छोड़ाबे के चक्कर में हमरा लागि गेल मार। बुझक बुझक, चलता चलता। बाप रे बाप, जखने अंगना से घसकली के दुनू जे है कतमार करे लगे है दुनू सबके भाई। घर देखली मैं तोरा सन के घर हम केकरो अंगना में नहीं देखलिए। रे मां सुखा का चल मां संगे हमहूँ चलिए। चल गांव भर के लोग छिकन समझा बुझा दी है। कथी समझेबे बुझेबे, उएह चक्कर में तो मार बैठल हमरा। बुझा अब इधर इधर की करू, बेटी के हमरा देखे पड़े है त ई के बेटी के केकरो हाथ में हाथ लगा दी। उधर के हम बना बना के देबे, खाली नौकरानी छियै, जे नौकरानी छियै देबै भर थारी बैठ के खतै तबते तबते खीरा नहीं, खतै नहीं, छाइ। बाप रे बाप। हां, जे खीरा अहाँ खतै। सेठ के बहू कहूँ नौकरानी भेलै। अरे हम भिख मांगा के बहू छियै, बुढ़बा कहा के बहू छियै, सबक भौजाइ छियै, जे जने से अयतै से ओने से ठेल दे, जे जने से अयतै ओने से अढ़ा दे, सब जे कहि जने से देलै अयतै बुढ़बा बुढ़ौरा के, सबटा कहि देल बुढ़बा हमे बुढ़ौरा दिया के। ओकरे। हां, बीरबा फिर से उठा के लाबै छै, फटाक सनी बड़की पुतल के हाथ में धरा दे छै। ई मच्छर रे बदर कर। आई घर में बुढ़बे खराब है, लेकिन अहाँ सब छिकन छिकन, अहाँ सब छिकन हमरा छी। अगर नहि सारा इन्ना ने कहथिन दै ले, नहि तऽ 32 ढाइ देबनि। सेहो कहि देबनि। देखै छी मंगला, देखै छी सही बात कहि रहल हमर बहू, गलत नहीं कहि रहल। तकरा रे जे मनिया, हां रे जहिया से बाबन त्या से बौला कह जाई तोर ऊपर भैंस नहीं, है। नहीं, ए बात नहीं। छुतिया तऽ हेबे करत। छुतिया तऽ अरे हेबे बाप करत। छिकन तोहर श्यामक टकना। ओ काका ई दुनू मौगी के फेरी में हमर ओ चुप ओए, अहाँ सब चुप भौजी, ए ए भौजी चुप। तोरा तू गार्जियन नहीं छ, गार्जियन के झड़ छ, तोरा पंचायती नहीं करे आबे छ। अरे बड़की के पहले ई एले के पहले ई एले से कहक ना। पहिले पहिले बौआ उ आयल तऽ एलै। खून कऽ आइ देतै। बौआ, सुनू ना। खून कऽ देतै उ। ए, या चुप, बौआ। छोट था छोटे बन के रह। यौ, अहाँ बेरला छियै। पाँच हाथ बना, पाँच हाथ नमैबे। तकरा से छोट दुकान हाथ पर छोट पड़े जाय ला। ए, छुतिया के बोलाबे चुपली के की ना हाथ, चुपली की नहीं है। चुप रहो। हां अहाँ तेहल्ला छियै, ई माता पिता छथिन, ये हमरे माथ पर हाथ दऽ के क्रिया खा के कहथिन जे एते दिन से लऽ कऽ ई अयलै हन तब तक हम काम करै छियनि कि एक बात हम कहूँ, आँय? अहाँ सब तो दुनू आपस में लड़े छियै, अहाँ सबके तो ई नहीं है कि एगो ननद हमरा घर में कुमार है ओकरा लिए हम सोचू, से नहीं सोचे छियै। अरे मंगल भाई दादा हटो तो काका, तू इधर आ त तोरा जे शादी बियाह भ गेलो त तू अपन जिंदगी देखै छी, आ ई जे बहिन जे कुमार छौ एकरा के देख देबी? एकरा की देखै, एकरा माथा में धीर पर से नहीं हेतै दुनू भौजाइ। आ बियाह कहाँ से तब करबै? एतबे ला हमर बहू रहलै के ढील हेरे तब घुटिया के मनी के ढील लिखे रहता। अरे नहीं हेतै तऽ हेतै त खाना पीना छोड़ के घर द्वार छोड़ के ढीला मारी सौंसे करतौ। राज हमरे देने ओकरा छथिन। कहाँ ढील हेरतै, ए ढील हेरतै उ। हां, कथी ला हेरबै? जहन कथी नौकर छियै, हम नौकर अरे छियै। नहीं अहाँ हेरबै नहि तऽ करबै, ढील ननद मारे के के दवाई करतै? आनि दियौ अपना तरफ से। अरे मेटर पे आवा, ढील मारा लिख मारा वाला पे नहीं आवा, जे काम लेलन से काम करा। है हमर बेटी मेटर नहीं है, आ मेटर कथी नहीं मेटर? बेटी। तू चल मेला, तू जाना, हम सब नहीं जाने छी। ओ बुझी आइ हम किछो हम नहि जानै जानबै तऽ छियै। हम जानबै। हम किछो नहि जानै छियै, दू टुकड़ी कऽ देथिन ई, ठीक ना? हमरा बुते पार नहीं लागत केकरो नौकरानी बन के आबै घर में रहना। हम खुद नहीं ककरो ठीके है तऽ। नौकरानी बन के। ठीके है, हमहूँ नहीं चाहै छी कि अपना माथा पर झंझट हम राखी। हाँ। अगर काल्हि भऽ कऽ हम जब मरि जायब तऽ दुनू आपस में कटि मरि जेतै, ताहि दुआरे हम फैसला कए कऽ हम मरबै। हाँ, रहि हाँ। गेलै ननद के बात, रहि गेलै ननद के बात, ओते जमीन एकरा ले राखि लेथिन जते बेच कऽ बियाह शादी करथिन, जे रहि गेलै से हमरा सबके बेच। भऽ गेलै, ठीके बात, ठीक है तऽ फैसला भइए गेलै ना। अहाँ सब कौन सी फैसला करै छी? गांव के घर के लोग के देखलिए सिखलिए कि भाई भाई में बंटवारा। हम लोग के नहीं आइ निकल तऽ करे पड़तै, बचिया तऽ कहलकै। हम लोग के नहीं सिखलियन। आइ हमर साउस मरि गेलै, एगो ससुर छलै, हम घर से लऽ कऽ माल जाल तक खेत तक जाइ छी दौड़ल। घर में उ कनिया मनिया छै, भानस नहीं करतै, भिनसर उठि कऽ सब चीज कऽ के गेलहुँ ने, बाल्टी में पानि आनि कऽ देली कि जे भानस करतै, उ एकदम से रील्स बना के एकदम से हिला रहल छै, फेसबुक पर पैसा कमा रहल ताहि छै। दुआरे हिलेतै अपन से संग अकेले। हाँ। अहाँ अपन हिला। अरे सीधी सी बात है, वो अपन से के कमाई खेते, हम अपन बस बाबू के कमाई खेते, भऽ गेलै बात खतम। बौआ काल्हिखिना अमीन एतै, बुझलही? आ कऽ अपना पीठ करा कऽ आ अपन बराबर हाँ, हिसाब। से ठीक बौआ रहतै। रहबै यौ। ठीक है, काल्हिखिना अमीन रहतै। तऽ हम कहि दै छै ना, हम हिनका बेटी के देबै खाय ला, ना हिनका देबै खाय ला। हम बेटी के नाम से जमीन जे बचा लेबै विवाह शादी करे के लेल, जे बचतै ओहिमे आधा आधी कऽ देब हम दुनू भाई। आ एगो बात आओर सुनि लेथिन, जब बात खत्म। इहो अपन व्यवस्था कऽ लेथिन, हक हिस्सा लेथिन तऽ हमहूँ खाय लए देबै, नहि तऽ हम कोनो हिनकर कर्जा नहि खैने छियै जे हम रखबै। हाँ। हाँ, सीधी बात। हाँ तऽ ठीक है, जाउ ने। हाँ। रे हमर बेटी कऽ कऽ के खिलाए। हाँ तऽ से जे हाँ जा जा, कोना बात, जा जा तोरा जे करे के। देखली मां सोखा, मन में इएह छलै दुनू के जे कहिया हमरा भीन कऽ दिया हैं जा खुल्ला खाए। हम तो सबसे ज्यादा गलती थोड़े चलेबा, शुरू से तू जे अगर सकिंजा टाइट कऽ के रखती तक आई दुनू एना नहीं करती ते। अरे मुख्य गार्जियन अभी जिंदा छहक। रे जुग जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै, कहीं गार्जियन कोनो वैल्यू नहीं है, सब मर्दा मौगी सब अपना मन से चलि रहलै है, ताहि दुआरे बीच में हम नहीं पड़ब। ठीक है, कह देलियै जे बाँटि देलियै। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का आँय यौ? घर घर देखा है कई लेखा, हर घर में एहन महाभारत बराबर चलैत रहै का, आ भाई भैयारी में लड़ाई होइत रहै है आँय। लेकिन एना नहीं करबाक चाही, जते भाई भैया से मिलाप रखब ओते परिवार अहाँ सबके बढ़िआँ रहत, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर बेटा पुतोह केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।